नमस्कार, हम स्नेहा झा और अपने सब देख रहल छी मिथिला मिरर। दरभंगा जीएम रोड हत्याकांड से जुड़ल एकटा पैघ अपडेट लऽ कऽ अपने लोकनि के सोझा छी। बता दी कि हत्याकांड से जुड़ल मुख्य आरोपी शिव कुमार झा के आइ मधुबनी जिला के सहारघाट से गिरफ्तार कऽ लेल गेलनि हँ और एकटा ई पहिल कदम न्याय के तरफ सेहो मानल जा सकैत अछि। बता दी कि मुख्य आरोपी संग एकटा अज्ञात के तिरुपति राय के सेहो दरभंगा के एकटा गांव मदारपुर से सेहो गिरफ्तार कयल गेलनि हँ। एहिसँ पहिले 8 गोटाके सेहो गिरफ्तारीके खबर अछि। हालाँकि जाहि तरहक प्रेशर दरभंगा पुलिस पर बनायल जा रहल छलै, चूँकि चारू दिससँ नहि कि सिर्फ मिथिलामे अपितु राज्य भरिमे एहि तरह एहि केसके लऽ कऽ दबाव बनायल जा रहल छलै जे मुख्य आरोपीके जल्दसँ जल्द गिरफ्तारी कयल जाय आओर सख्तसँ सख्त सजा भेटय। पीड़ित परिवारके तरफसँ सेहो बेर बेर एहिके माँग छलै आओर मानल जा सकैत अछि कि ई एकटा कदम छी न्यायके तरफ। आओर ई पहिल कोनो केस नहि छियै भूमाफियाके जे द्वारा जे एहि तरहक काण्डके अंजाम देल जाइ छै। ई कोनो पहिल नहि छियै जे जी एम रोडमे घटल हँ। एहिसँ पूर्व दरभंगा कंकाली मन्दिरमे सेहो आओर लहेरियासराय रोड पर सेहो एहि तरहक घटनाके खबर भेटल छल। ताहिमे कोनो तरहक जे छै निष्पक्ष फैसलाके कोनो खबर एखन तक नहि छै, कोनो अपडेट नहि छै। हालाँकि गिरफ्तारी जरूर भेलैए, लेकिन जाबेत धरि एहन एहन तरहक काण्डमे ठोससँ ठोस सजा नहि देल जेतै ता धरि भूमाफिया सबके या फेर आन एहि तरहक कोनो काण्डके अहिना जगह भेटैत रहतै। बता दी कि ई एकटा बहुत बड़का अमानवीय घटना छल, काण्ड छल, जाहिमे 3 गोटेके मृत्यु भऽ जाइ छनि। पिंकी झा, संजय झा आओर पिंकी झाके गर्भमे जे बच्चा पलि रहल छल 8 माहके एकटा बच्चाके सेहो निधन एहिमे होइत छै। ताहिके बाद जे हुनकर बहिन छथिन तिनकर लगातार ई माँग छलनि प्रशासनसँ। ई चूक छलै, प्रशासनके बहुत बड़का एहि केसमे चूक छलै, से निक्की झाके ई कहनाम छनि जे प्रशासनके बेर बेर इन्फॉर्मेशन देलाके बादो हुनका सब तरफसँ कोनो पहल नहि कयल गेलै, नहि आबिकऽ कोनो खोज खबर लेल गेलै जे किया बुलडोजर बार बार ओहि घरके लगमे आबैत छलै। ओहिसँ पूर्वो 2 दिन बेर बेर बुलडोजर लऽ कऽ अगर एकटा ग्रुप आबैत छथि आओर एहि तरहक सूचना अगर पुलिसके भेटैत छनि तऽ किया पुलिस आबि कऽ तकर खोज खबर नहि लै छथि या एकर छानबीन किया नहि करैत छथिन? तेसर दिनमे जा कऽ एहि घटनाके अंजाम देल जाइ छै तऽ ई एकटा बड़का चूक अपने सब मानि सकै छियै जे अगर प्रशासनके कनिक चेतना रहितनि तऽ एहि तरहक काण्डके अंजाम नहि देल जाइत। जेनाकि अपने सब जनैत छियै जे शिव कुमार झाके भारत आओर नेपालके बॉर्डरके आसपाससँ गिरफ्तारी भेलनि हँ, तऽ ई मानल जा सकैत छै जे शिव कुमार झा नेपाल भागयके कोशिशमे छलथि हँ आओर हुनका गिरफ्तार कऽ कऽ कतऽ लऽ जायल जा रहल छनि या फेर कतऽ राखल जेतनि, एकर जानकारी दैसँ पुलिस प्रशासन जे छै पूरा तरहसँ इनकार केलथि हँ। आगू एहि केससँ जुड़ल हर छोट पैघ अपडेट लेल हमरा सब संग बनल रहू आओर अपन भाषामे, अपन मातृभाषामे मैथिलीमे खबर देखबाक लेल चैनलके बेसीसँ बेसी सब्सक्राइब करू। अहाँ सबके एकटा व्यू मिथिला मिरर लेल इम्पोर्टेंट छै।